पेटा के देखने रही बैंगन के तरुआ, बैंगन के तरुआ माछ जेना लगैया, लप लप करे। मांस आ मृत्यु दुइये टा सच छै जीवन में, और सब मोह माया छै। लाओ हाँ सबटा नहीं खा लीजिए, कुछ छोड़ दिए। छोड़ देबै अपने सबटा चाय पी जाइ। हाँ देखिए ना पूरा कहा गया ट्रेन छूटे दो तरह निकल गया। की करू लोग कहा जाए लोग बुझ तो हाँ उतनी चीज हाँ खेने नहीं जाए। राहुलो बाजी के लगे हो एकरा तो अहाँ कहिए एकर शरीर से अंदाजा अहाँ सब लगा सकै छी। आ दिनकर भाजी के बुते पैकेट नहीं फटल है तें उदास छै। कॉफी आबि गेल भाजी संगे। देखियो चेस कॉफी वाला चेस भरल है, ओ चेस नहीं बुझ जेबै। लाल बहन बिहार में बन छै। वो अपन सार के सासुर जान बचा रहल। दरिया गांव के स्वागत के ने बहुत बढ़िया रहल, सब किछु उत्तम छलै। एखन तक सब्जी उत्तम रहल। आगा किया से नहीं आगा नहीं कहियो, एखन अंत नहीं भेलै। आज्ञा वाला विध भऽ रहल है आब, आज्ञा वाला देखियो। दुनू के सेम छै। राति के जे छै आब अहाँके 12 बाजऽ वाला है और आब जे छै अहाँके जयमाला हेतै। अहाँ सब गोटा बनल रहू, देखबै छी अहाँ सब। एक नंबर हाथ दियो तहन ना वो लॉल पे रुक जाओ रुक जाओ। कनी जाओ लहंगा के दियो ना फिर चल जाएब। कर दे अमन, कर दे दू गो आदमी जाए कर दे। तो पहले वो क्या है माला ले दिल्ली के हाथ में। आब देखियौ लड़का जे छथिन अहाँके लड़की के अंगूठी पहिना रहल छथिन। आब जे छै अहाँके जयमाला भऽ रहल है, देखू अहाँ सब। सब बरियाती के पेशाब लागि गेला, देखू केहन जंगल में गेला सब। देखियो यार, देखियो बबलू भाई जी के देखियो ना, धोती रह गया भोले हे भगवान। तऽ आब जे छै अहाँके परीक्षण वाला विध भऽ रहल है, देखू अहाँ सब गोटा। नहीं खाबियो प्रकाश जी, नहीं खाब। अहाँ कनि ओरिया के करू। रुको रुको, पैसा मिल, हमारा पैसा कहीं चल चुकल है, आवे में टाइम लगता है, पैसा चल चुकल है, देखिए आई गए। मैथिली में करै छियै, सांस नहीं बंद करबै, तू झुके ना, तीन बेर, तीन बेर, तीन बेर, ज्यादा जोर, एक बेर, एक बेर। तऽ परीक्षण के विध भऽ गेल। आब हम सब गोटा जा रहल छी खाना भोजन खाय करऽ जैले आयल रही। हाँ। कोन छै नहीं जा पे मीट हमरा देबे नहीं करत, सुनू ने के केना देतन, हमरा देहे पर खसत। ई कथी छै बाबा, कथी है तरुआ? यौ? जा तऽ कनि उम्हर भाई, कनि हमरा सबके पानि देबा। हां हां, 1 मिनट बस, कनि सब चीज दियौ, ब्रेक नहीं करियौ, बहुत महंगा भऽ गेलै एखन सब्जी सब। कोफ्ता, कोफ्ता है, कोफ्ता। बीमारी के ताक पर आइ कहाँ खाओ? पनीर खाइते नहीं छियै। किया नहीं खाइ छियै? नीके नहि लगै। नहीं नीक लागऽ पड़त ना, ई सब पेट पूरा खाली रखने छथिन, खाली मांस खाय लए। ई सब बीमार भऽ गेल छै, ई सब की खेता आब? हिनका सबके एगो वएह खेता आ ई खेता। अहाँ नहि खायब भाईजी? हम तऽ वएह लए जीत छी। देखियौ मिथिला के कते रंग के आइटम बनै छै, खाइ छै लोग दुइये टा चीज, पुलाव आ मीट, लेकिन बनै छै 32 रंग के आइटम। 56 प्रकार के, 56 प्रकार, मगर एक 56 प्रकार नहीं है। नहीं, 56 प्रकार आप भेनाइ संभव संभव नहीं है। पूरी पूरी एगो लऽ लिअ ना, एगो छोड़ दियौ, मना गाड़ी के। घर जाके हम गाड़ी में कहब पूरिये बढ़िया रहे, अहाँके दूगो हम अहाँ कहब पूरिये नहि खेलियौ रे। पेटा के देखने रही बैंगन के तरुआ, बैंगन के तरुआ माछ जेना लगैया, लप लप करे। पूरी तऽ एकदम गरमे अहाँ सब ले। एक नंबर पूरी, गरम गरम। मांस खाय लए हम 3 गांव प्रशिक्षण केलहुँ हेँ। पहिले गेलहुँ ओतऽ से एलहुँ चतरिया से एलहुँ कतऽ, हरिहरपुर, हरिहरपुर से एलहुँ हेँ खटखड़िया, खड़िया गाँव में आबि कऽ एतऽ भेलहुँ हेँ। 3 बेर 3 टा गाँव बदललहुँ हेँ तहन ई भोजन प्राप्त भेल। 1100 किलोमीटर से दूर से एलहुँ। हाँ, केतुआ बरियोल कोन कोन गाँव ने, मखनाही, टेक्टर सब भूलि जुलि कऽ मांस खाय लए एतऽ पहुँचलहुँ हेँ। हल्के लए मीटे ज्यादा लगे मांस के, कनि गाँव छोड़ि दियौ भाईजी, भऽ गेल। देखियौ छिमी कते छै, छिमी के तरस देखियौ, छिमी ठीक है ना। अहाँके तऽ चावले नीक लगैया भाईजी, 3 टाइम खाइ छी। हाँ, एक बेर हाँ। और दियौ, 3 बेर और दियौ, नहीं, पूरी, नहीं, एक बेर नहीं, दियौ ना भाईजी। नहीं, अहाँ 3 बेर पूरी कहने कम ले नहीं। लिया, पूरी कम ले लिया, टाइम नहीं, 3 बेर लेबऽ पड़त। पूरी कम ले लिया अहाँ। तऽ 4 बेर लऽ लेतियै। मांस आ मृत्यु दुइये टा सच छै जीवन में, और सब मोह माया छै। लाओ, हाँ, आर सब मोह माया छै, जीवे लोग किया है खाय ले। हुनका मीट नहीं दियौ, बीपी बहुत ज्यादा छै, मना केने छै डॉक्टर। हुनका रस सब भरि दियौ बाहर, हुनका पूरा पात सबके साथ ही रस हुनके पर दऽ दियौ, हमरा सबके मीट दऽ दियौ, आ एकरा तऽ दियौ, मीट ओकरा जते दऽ देबै ओ कम पड़त। बहुत बढ़िया बनल। खसियो लगैया 10 किलो 8 किलो वाला, 10-12 किलो वाला। चुस्ता लेब अहाँ? चुस्ता पप्पू ले लो राजू, दोसर के पप्पू ये हेती नहीं में की। एतनी लेबै यौ। नहीं नहीं गड़बड़ा जात भाईजी। हाँ आब भेलै ने। खाओ मांस भाईजी तो खाली रसे खाइ छै। नहीं नहीं हाँ खाली रस भैया मांस खाय वाला ओरिजिनल ही लेले है के पीस। आ राहुल भाई के तो तबियत कनी बीमार छन। आ हिनके सार के बियाह है, अपने खाइ छै दालि भात। आ एकरा तऽ अहाँ कहियो नहि, एकर तऽ देखले लेबै शरीर के हिसाब से भोजन लेते। प्याजे रहते लेकिन बरियाती में पूरा छानि के न खाइ। हाँ नहीं खाओ ना, खाइए बहु में रहते तो काट कर देबै। हाँ हाँ आब अहाँ ठीक बात कहलियै, बहुत बढ़िया ई पीस। देखियो कुणाल भैया कते खाइ छथिन, देखियो हुनकर थाली। आ मोमो चचा के देखियो। हम सब अखन मटन खा रहल छी, मांस भात खा रहल छी। मांस भात प्याज की कहिए? मांस भात प्याज। मांस भात प्याज दुआरि पर बैस के खा रहल छी। दुआरि पर। हमर भाई सबके देखियो। हेलो चल भाई। देखियो सब खाना खाइ छथि। वाह रे भगना वाह वाह। माउस जे छै परिपूर्ण खा लेलहुँ, भाईजी एखन खाइ रहल छथि। माउस देखियौ जिंदगी में किछु नहि लऽ जायत, जे खायल पील वएह जायत, सब सम्पत्ति एतै रहि जायत। तैं बढ़िआँ से खाउ पीबू आ जीवन के आनंद लिअ। काला जामुन, काला जामुन आबि गेल। करिकबा रसगुल्ला। हम कहलहुँ ने आब अहाँ मना नहि करियौ, सब चीजमे अहाँके बात नहि चलत। सब चीजमे अहाँ कहने छी हम शाकाहारी छी। मुँह दो एक बेर आर दियौ। लोग खेतै ओ फेर कोनो ई थोड़े छै जे नहि पचतै, ओ भोरे से फेर पचि जेतै। भाईजी के देखियौ दिल्ली रहै छथिन, दिल्ली वाला आदमी देखते तऽ कहते नाजायज ई सब खर्चा करता है। देखियौ कते खेलल विकास भाई। हड्डी है खाली, पूरा हड्डी छै खाली। लूटा ला लिया भाईजी। जीवे करे छथिन रसगुल्ला गाड़ के। नहीं बहुत बढ़िया, सब चीज बहुत बढ़िया। आब जे छै अहाँके देखियौ देखो इस सम्मान में पहले तो बहुत चीज होइत रहे, 5 रंग के आइटम मिलैत रहे, आब छोटकी चीज पर आबि गेलै। पान दूध पहले धोती 5 रंग के टोक सब चीज मिलैत। लड़का आइ बरियाती रहल सफल। ई गाँव ढरिया गाँव के बहुत बहुत धन्यवाद, एहन व्यवस्था हमरा सब लए केलक आ सब आदमी बड नीक छथि। भऽ गेलै की भाईजी? आब हम सब थै थै भऽ गेलहुँ ई गाँव आबि कऽ। हिनकर सबके व्यवस्था बहुत नीक रहै, जेहन गाँव के नाम छै ढरिया ओहने हिनकर सबके व्यवस्था आ सब आदमी के सम्मान सम्मान बढ़िया रखलक। अहूँ सब ई ब्लॉग के बढ़िया से देखू आ लाइक आ सब्सक्राइब पर ध्यान दिअ। जय मिथिला, जय मिथिला, जय मिथिला।